गीत गाब आ पुतोह के मार्केट घुमै ले भेजा दही। गे केना तू जे छै से बाजैत रहै छी? हमर बेटा के बियाह हैत ने, हम बेमार रहै छी, हमर पुतोह हाथ बटात बटाबै छै ने, पर्स लए के मार्केट घुमै ले जाइ छै। घुसकी तू जे एना जे बाजि रहल छी से के साउस रहतै जे पुतोह के कहतै कि जे मार्केट आ फल्ला ढारकेट जो घुमै ले? तऽ जाइ छौ कथी ले, जाइ छौ कथी ले? कतऽ गेलै नहि गेलै, एक भोरे उठि कऽ अंगना घर बाहर हमे घर में बुक लाग पड़ैत रहै छियै। हाँ दाइ गे कनिटा चाय बना के देन, हम बेमार कथी कथी जते तोरा कहबो तते पुतोह। एबे अल्लाह सुनो पुतोह। हां की भेल my? कहै छै कि सुख ने सगारत आ की दिन गेल जी अकारत। अहाँ केहन जे छै से भऽ गेल। हम तऽ एहि दुआरे जे छै से बियाह केलियै अपना बेटा के, जे कहलियै जे पोता हुए तऽ हाथ बटा जात, भोरे जे छै से काम काज कऽ कऽ समय पर एगो जे छै से केन खाना बना के एकर खाय लए देत। से तऽ आब अहाँ नहि छै खाना बनबै वाली। अहाँ जे छै अहाँ अथी छियै दीपो रानी छै, अहाँके दीप उतारत हम अहाँ पढ़ि देबै। अगर हमर बेटिए खाना बनेतै तऽ हम बेटा के शादी के लए के हम अपन पापा घर में कहियो खाना पीना नहि बनेलियै मैं, बुझलियै? एकरा तऽ आबै, एकरा कोना बनेतै? हमरा घुमै से फुर्सते नहि छै। बेटा के बियाह, तोहर बेटा भैया के बियाह करे के राजी नहि रहो, तैयो जबरदस्ती बियाह करा देली। गे केना ठुस ठुस के खिया, मतलब कि कुटनी जकाँ किया करैया? दोगली कुटनी जकाँ। हमे कुटनी जखन करै छी। जेहन अहाँ के रंग रूप, जेहन अहाँ के चलावा देखै छै तेहन अहाँ के बोलि रहल छै हमर बेटी। हम कथी करलियै चलावा बताबू तऽ? हम तऽ अपन घुमै फिरै छी, हमरा तऽ भूख लागि गेलै, मैं बनि गेलै फिरै छी। गे मेघ में ढिठगर कनिया के बाबा लोकनिया गे एको लाज नहि होइ छौ गे बंगहा के बेटी? हां बाप कर हगनी फेर गारि किया दै छै? जाने खायल बना के राखै छै, दीपले रहत सटले, दीपले खबा सटले रही। ई कह जे देखी त टोला में देखी त भरि गांव में घुमि है जे केकर बेटी पुतोने भोरे उठलै, काम काज सट्टा क क समय से खाना पीना बना के। हमरा तऽ कोई बात नहि, फूल चौबिया के माय दलक दू रोटी खैलू, जाइ छी आब हम। देखली, देख ले, सुन ले की बोलै छै। आइ आबै छै छोड़बा तऽ हम कहै छै रे परचट्टी भला अंगने अंगने खाइ छै। हम अगर किछो बजबै परचट्टी कथी के बात करै छियै? परचट्टी नहि भेलियै तऽ कोन चीज भेलियै? अंगना अहाँ सब नहि बनेबै तऽ हम जेबै ने खाइ लए। अहाँ के नौकर नहि ने छी, अहाँ के कोन चीज? आब हम जे तोरा पर किछो बजियो गे मोगिया तऽ सब कहतै जे साउस नंगटी छै, पुतोह के नहि बसऽ देतै। हां तऽ छोड़बो हमरे जे छै साथी कहतै जे बियाह नहि करै छलियै जबरदस्ती किया कैली। ठीके तऽ कहै छै अहाँ के बेटी अहाँ दुनू मिल के हमरा बड परेशान करै छी। हम भागि जायब नहिरा। अहाँ लग अहाँ के बेडे पर चाय देब, ओहिके बाद नाश्ता देब, तब खाना बना के देब, खेबै, लाबै के कपड़ा धो देब। कैला हमरा मुँह से अहाँ गारि सारि सुनब? लोक ओहिना जे छै से कहै छै बेटा नहि बियाह करै लए रे लालमुनिया, किया अहाँ जे छै से अपना बेटा के बियाह देखै छी भरि दिना एने से एने घुमैत रही, अहाँ घर के काम कर। ताहि दुआरे कनिया हम साउस भऽ के अहाँके हाथ जोड़ कऽ कहै छी अहाँ घर के काम काज आब करू, आब नैहरा में जे जना रहिए तना छोड़। जना तना नहि, देखियौ बियाह एहि खातिर करलियै रह, हमरा घर के काज करबै लए। बियाह एहि खातिर करै छै, अपन बेटी के बियाह एहि खातिर करबै। बेटी अहाँके ऐसो आराम नहि करत, हमरा सब काज काम नहि हैत। हमरा नहि हैत। आब हम कोन उपाय करबै हो दाई? बेमार छियै बेटा के बियाह हम कोन उपाय करियै? काज से तऽ फुर्सत नहीं आ एगो जे छै अथबल के से घर में आबि गेल। बाप रे बाप, हम हमर घर वाली सब हरान रहै छी। काका की उम्हर अम्हर की करै छ और सब तू की करबह? की की पूछै छ हमरा? आ तू की पूछबह हमरा से? घंटा पूछबह? एहो एक तऽ हम सब भरि भरि दिन काज करै छी आ न हमरा घर में समय पर खाना बनैया, न पीना, न नाश्ता, न कोनो जलपान किछु नहि बनैया। एहिसँ बढ़िआँ तऽ तू कोनो आन्हर आ नहि तऽ टंग टूटी हथ टूटी से जे करवा देता हमरा बेटा के, तऽ से नहि खैतै। तू एहन कहला हमरा इमरजेंसी छै, हमर पत्नी बीमार रहै छै, हमरा कोनो से कोनो करवा दे तऽ हम करवाइए ने देबह। कोइ ककरो बियाह करवाइए ने दै छै। आब घर बसेनाइ रहनाइ तऽ एक लोकके अथी छियै। हम बियाह करवा देलियै, हम ककरो भीतर घुसिके तऽ नहि देखलियै केहन छै के। हमरा होइए तोरा दुश्मनी रह हमरा से। नहि तोरा से हमरा कोन दुश्मनी काका? तोरा से हमरा कोन दुश्मनी? हमर तू विवाह करेलहक तऽ ई तऽ बुझतहक ने जे हिनकर गृहस्थक घर छियै, काजक घर छियै, ओहिठाम गृहस्थी चलै छै, काजू लोक हेबाक चाही। एहि छमक छल्लो संगे करा देलक, न पुछलक न आछलक कोन बाजार जाइ छै, कोन हाट जाइ छै, कतऽ जाइ छै। एम्हर बुढ़िया जे छै से भरि दिन ओ जे छै से चक्की में पिसाइत रहै छै, कहै छियै एकदम से ओकर जे छै पर पसीना छूटैत रहै छै। देखो काका, हमे तऽ आब जे छै बात विचार करलियै, आब ककरो अंदर घुसि के नहि देखलियै। हमरा कहलकै हमर बेटी बड़ बढ़िआँ यऽ, घरके सब काम कर लै यऽ, तऽ हमरो अच्छा लागलै। नहि काका किसानी पुतोह चाही तऽ किसानी रंग से कर दै छियै। आब हम की करबै? अपना बेटा के दूगो बियाह तऽ नहि करेबै। जा जे केला से केला भगवान तोरो भला कर आ ओकरो करो घुमै ले छै तब तक हमरा केला लागै छै आ जा छै कतौ कथी बिलाइ जोकर रास्ता हम काटै बिलाइ छियै के नाश्ता काटै छी बाप रे कथी बाप भरि गाम छुल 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 करना घुरै छियै हमरा छुल छुल लोक सब करिए रोटी के भात कुछो नहि करिए घुरै छियै खेबै हमरा भूख लागतै जतऽ मर्जी आबल दियौ ततऽ ने माय भैया बाबू तीनों के कहब ए अहाँ के आबल टोला दियौ ने। में गाम में कोई नहीं पूछैया हमरा नहि पूछै छै, हमरा तऽ तऽ भरि बहुते ठेहुन पूछै छै बुझलियै हमर ओहिने चाल छुछुन्नर वाला थोड़ी छै छुछु छुछु करना पड़ै छुछुन्नर छै। वाला, तब कोन छुछुन्नर चीज? लोक के छुछुन्नरी के नहि पूछै अहाँके छै। तऽ नहि रामे ना छुछु छुछु करे ए, करे के आदत बेसी रहे। अथी नहि करू ए बेसी बुझलियै हमरा कि नहि? दांत मुंह नहि किछु समझ गेलियै कि बाप रे नहि बाप एकरा से मुंह लगाना दीवार अहाँ से माय मुंह बाप के लगाना अहाँ माय बराबर बाप छै। के बड़ी लाडी दुलारी छी तऽ हमहूँ छी हमहूँ एने नहि लाड़ी छी दुलारी छी हमहूँ तऽ रहू एके ने कोई बहिन छी। पूछैया हाँ, ई के जाने पूछे के घर वाला छुल मिलतै छुल नहि कथी मिलतै करना घुरल जाइ छियै छुल छुल हम जे हम पढ़ल करै छी, लिखल कुछो करै हम जे छी। पढ़ल लिखल हमरा लोग उल्हन दै छै बोलै छै उल्हन दै छै बाप रे उल्हन दै दीपनी छै। रानी अहीं जानै उल्हन दै छियै? छै खटर पटर करैत रहत जन्ना सन्ना अगे की छियौ कुछो ने कथी छियै तोहर पुतोह रानी तऽ घूमै लए जाइ छै आ लोग सब भात रोटी मांगि मांगि के चाटै छै भात रोटी चाटि के मांगै छियै कहै कथी छै मांगै तऽ छियै, चाटै पुछलियै छियै? कतऽ जाइ छियै की कहै छै बिलानी हमर रास्ता कथी लोग काटै हे छियै सब बात में जे तू एना ठोर पटपटाबै छ तोरा खराब बात कहै छ बाबूजी, ई अहाँके बेटी यऽ अहाँके ओहो बुढ़िया यऽ हमरा दिमाग खराब कर कर रखि देलकै जतऽ जाइ छियै ततऽ रास्ता काटि दै छै ई बताउ कोई काम के लिए जाइ छै कुछो के लिए जाइ छै रास्ता कुछो काटना नहि जरूरी सुनऽ छै ने तू की कहै छ काज हे काज तऽ भगवानो करै छथिन जकरा लोक एते पूजा बात करै काज के तू तऽ नहि छै। किछो कोनो काज करे हमरा नहि काज करै छियै नहि हमरा आबै हे छै सुनो बेसी नहि बाजो ऐसे बढ़िया तऽ पुतोह संग करे टुट्टी रहे। जे एगो रहिते घर में एगो आन्हर रहिते एगो आँखि नहिये रहिते एगो रहिते ओ अहाँके बढ़िया आँखि निकलि जायत अहाँके टाइम हमर बाप न लाज लोकक न बीज लोकक हट चलि गेलहुँ बाजार चलि गेलहुँ जखन भोजन बनायब नहि बनायब देखलो देखलो मैं करे कि हम बीमार रहै छी 24 घंटा हमर बेटी पढ़े ये पुतो या तऽ हाथ बता ठुठुआ हमर बटबै छै अरे हमरा तऽ ठुठुआ। माथा खराब भेल की कयल जाय कह ने की कयल एकरा जाय? मारपीट कयल जाय कि भगायल जाय सेहो तऽ हम ओते औकाइत वाला नहि छी अपन बेटा के जे छै फेर से बियाह करा फेर से 5 लाख 2 बटा लाख दै छै ने दीपले खर्चा दै छै करब सटले रहै छै घर के मुखिया आर सदस्य छ ने तू केकरो समझाबै छ किया ने ऐसे नीक मम्मी वाला साड़ी आ हाथ में चूड़ी पिन ला घर में बैठ रह अगे ऐसे तऽ हम नीक की तऽ करबै? मम्मी छै हो ऐसे नीक मम्मी छै तऽ हम घर वाला छियै जे हम झाड़ू से डंडा से पिटबै नहि, मुँह से तऽ तू कहबे करै छियै अगरबत्ती सबटा हम की भऽ रहल छै गे घुसकी हाँ की भेलै खाना बनेलको मौगी कतऽ गेलो टहल मारै ले दैबा हो दैबा हमरा तऽ किछु नहि फुराइय सबटा एहि मर्दावा के किरदारी से भऽ जाइ छै ओना के कहै छै रे बजर खसुआ टटीबा तू अंदर से मरद जगह तू जे अगर कराई रहबी तऽ अच्छा, ठीक घर छौ के बेटी आब पुतोह हम एना सब नहि दिन ओकरा रस्सी में के बान्हि दै छियौ भोर के ओकरा निकलैये नहि देबै। एने सुनी ने सबके बाबू के बेटी सामने पुतोह में गेलो बाबू कुछ नहीं कहलको कुछो न कहलको हना न लड्डू नियन मुँह ताक लेलको जाय ले दादल गई की कहते कहै छै हाइन मरे हाइन ले पेटू मरे पेट ले तोहर बाप तऽ इज्जत मान ला मरे छै जे पुतोह के हम अगर बात कहबै अगर तू तऽ एक थापर कुछो मारबै नहि तऽ हमरा कहै छियै, टोला कुछो मोहल्ला नहि। लोक जिया देत एक तऽ बज्जर खसतै अगुआ के जे केहन कम करनी हमरा बेटा के कपार में शायद शौक से कैलहुँ बेटा के बियाह जे समय पर खाय ला पीला बनायत घर के काम काज देखत आ से कोन जे छै गोबरा के चोत हमरा बेटा के माथा में साटि देलक आ वो हमर बेटा की नसीब झलते हमहूँ ओकरा साथे पेशाइ छी तू तऽ ऐसे तऽ नहि रहै बेमार तऽ रहै खाय नहि छियै। खाय चैन से रहै छलहुँ कहै छै हम बेमार रहै छियै तऽ ले ना पुतो दिपले दै छौ सट कन्ना के की करब देखबै अगुआ तोरा बढ़िया पुतो खोज के देलको काकी आय की भेल काकी ऐ, बज्जर खसै आँय केहन अहाँ छी अहाँके जब कतौ नहि भेटल ओकरा बेटी वाला तरफ से ओहि कम करने के बाप पीछे से अहाँके मदरा देलक हमरे बा के रहे कपार घूस में देलक साटि रहे देलको। अरे एगो बात अहीं कहू कोई बियाहे नहि करबै छै हैं? हम बियाहे नहि करेलहुँ करू अंदर घुसि के है, नहि तऽ देखलहुँ बियाह करेलियै तऽ कतौ अहाँके जे छै से नहि भेटलै अच्छा, अच्छा अच्छा। वाला लड़का हमरे बेटा के कपार में सब ओना कहलहुँ बौआ यौ कने नीक लड़की देखियौ जे रोट पकाय हमरा घर में हैत जे घर दुआर सम्हार आ ई केहन आनि देलियै ओकरे हम घर धुआं करैत रहियै हरदम अहाँके एको रत्ती लाज लाज नहि अच्छा, होइया एक काम करू एक काम करू काकी अहाँ ओकरा बोलबू हम समझाबै छियै यदि नहि समझतै तब ए, देखल बजैतै कोन चीज अथी बजेबै बौआ घुमै ओकर ले। लिपनी छै उ तऽ गेलै हम धोछिया के बेटी भरि गाँव जे बट्टा बढ़ै ला बयान परसै ला नहि। उ अंगना में रहैया कखनो नहि, नहि नहि, तऽ बाबू गलत कुछ छै। नहीं ठीक छै छै। नहि माइक गुदाने ये हमे कुछो ई पहिले कहू बिलानी न उचरिन के जे छै से हमरा बेटा के कपार में साटि देलियै आब दू काकी अगर अहाँ के बहू एना रहैत रहे अहाँ के माय के साथ जे एना व्यवहार करत रहे तऽ अहाँ बर्दाश्त करते नहि रहे बर्दाश्त तऽ ककरो नहि जेतै ओहिठाम बर्दाश्त अहाँ नहि के जाय। बहू के बारे में सुनै छी जे देखियौ तऽ कतेक नीक अहाँ के घर वाली अपना साउस ससुर सब अहाँ के माय बाप के देखैया घर के काम काज सब करे अहाँ के माय किछु करैया नहीं वो तो छै करले हम तो सही बात। कोन धछिया के बेटी के हमरा कपार में साइड देलिए केना हम झेलम। लोग अच्छा कोनो बात नहीं आबे दियो हम त आबे दियो त हम इमरे छियै आबे दियो त आबे समझेबे की समझेबे। हम त इएह कहूं जकरा समझाब जग ओकरा जे छै से दइयो कहियो ओकर बाप के दोसर से एना धरफड़ाबू न कोई नया आबे छै न त कनटा परेशानी होइ छै समझे बुझे में। कथि के नया कथि के नया? अच्छा आबे छै समझेबे न आबे दियो। 6 महीना साल भर भ गेलै नया नै होइ छै। अच्छा रुक न दा एते त समझेबे 6 महीना साल भर भ गेलै नया एक हो जाय छमचिकनी कथी छमचिकनी कोन जे छै कोन खानी के बेटी छै देखै छियै एकर जे माथा पर नुआ नै रहै। अहाँ सब चुप हम सुनियो ना ई कोन घर में हमरा बियाह कर देलियै हमरा त दिमाग माथा खा गई दुनू दा उज्जर कर छी। हमर बात सुन है अहाँ सब अरे समझाबे दियो न रुकू कथी कोई जे बियाह कर जाना बेटा पुतोह के अहाँ के अभी my जे अहाँ के भाई के बियाह करत और अहाँ के my के सब काम करैए पड़त अहाँ के कते नीक लागत? हमर में एना नहीं करते जेना हमर सास करे छै। ई बताबू हमरा देखलिए कहियो काम काज करे बाप के ना नैरा में देखलिए? हां एक काम करू ऊ अम्मा के खिस्सा जे छै ओते नै समझाउ अहाँ त बर्बाद करू एकरा बाप के कहियो चाहे एगो नौकरनी दो बाप के नौकरनी पलंगा पर झूलैत रहते भरि गांव जे छै से घुमैत रहते। नौकरनी तोकरनी के बात नहीं हमर बाप एक कट्ठा जमीन दलकैया हमरा नाम रजिस्ट्री कर दलके जाय छी ओइठिना घर बनेबै अपन सैब ओइठिना रहबै सैह के लक त ठीक छै। हाथ जोड़ के कहै छौ जे चल जो अपन नहिरे चल जेबै जेबै किया न? सुनू देखियो एना नै होइ छै अहाँ ले खेम नै खेम हम सब चैन से नींद पगड़ी नीचे न करत। पगड़ी किया करत? हमर बाप दलके हमरा जमीन कलके अथा ना बेटी नै दलकै नै बढ़िया बात छै नै हम के कोनो बात नै छै। कथी अम्मा के खिस्सा करै छै भाग हमरा अंगना से किया चुपचाप हमरा बाप के जे से फोन करियो जाइते मोड़ के लक चल जैते ई पाछा पर बोझा हम अरे अगुआ के हम कहलिए आइयो कहलिए कहलियो सब दिन एक बेर कहै छी एक बेर सब दिन टोकै छी। अरे कना बजार गिरा के छोड़ देलक हमरा घर पर। आब ला अगुआ कोनो गलती छै सब के हक करा देलक तू एक एक बियाह नै करबाबै छै सब सब बियाह करबाबै छै त बगलो में त पूछ ली त आब हम जानतियै केहन त छै नै छै केहन छै हमरा केहन छै केना रहै छै एना गामक पुतोह रहै छै गामक पुतोह केहन रहै छै? हमरा अच्छा अच्छा एगो बात सुनू कनिया के एकरा घर में के दे दियो एगो बात सुनू अखन ससुर घर छै आ देखियो त ई देखियो त केना जे छै हमर तोड़ के हमरा हाथ नै उठलकै हम कहै छी हमरा मिर्गी नै उठलाबू। सुनो तू एगो बात बचिया के बेटी तहिने गे जते कहै छी तते अथी करै छी एकरा बाप ने भाय के बजाब हमरो दिस से जे छै से मुखिया सरपंच रहता है एहि चीज के पहिने निदान कर लग ने देखो काका आ त मुखिया सरपंच कोनो सवाल नहीं छै परिवार में शांति से बैसल जेतै और समझायल जेतै विचार करल जेतै जब ना हेतै त और ओकर उपचार छै। तोहर मोजर दैते नै छै तू कहै छै शांति से बैसतै नै सब के बजावा सबहक सामने एकर किछ फैसला हेबाक चाही। फैसला त होला के की करतै हमरा से दिक्कत छै ना हम जाइ छी आइ नहरा खुदे ओतै रहबै सुनलियै सब।